परमेश्वर बाजै छथिन, सम्पूर्ण मनसँ परमेश्वर पर अहाँ भरोसा रखियौ आ अपन समझके सहारा नहि लियौ आ हुनके स्मरण कऽ कऽ सभ काजके करियौ, तहने वएह अहाँके लेल सीधा मार्ग देखेथिन। आशाक इजोत कार्यक्रमके यैह लक्ष्य आ उद्देश्य अछि कि अहाँके परमेश्वरके राहमे मजबूत करबाके अपन जीवनोमे मार्गदर्शन भेनाइ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वरक अहाँके जीवन जिनगीके ज्योति ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रममे हम एक बेर आओर अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीहके मीठ आ पवित्र नामसँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन बुद्धिक पोथीके 27म अध्यायक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी, अर्थात नीति वचनक पोथी तकर 27म अध्याय। 27म अध्याय अर्थात नीति वचनक 27म अध्याय मित्रताक ऊपर बतावल गेल, बखान देवल गेल एकटा महत्वपूर्ण अध्याय अछि। एहिठाम पहिल पद एहि तरहसँ कहैत अछि कि काल्हक दिनक विषयमे नहि फूलब, किएक तऽ अहाँ नहि जानैत छी जे दिन काल्हि केहन होइत, अर्थात काल्हि कोन तरहक भऽ जायत एहि विषयमे अहाँ नहि जानैत छी। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम 27म अध्यायके एक पदक पढ़ि कऽ कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम एकटा एहन दर्शनक ऊपर बखान अछि बा देवल गेल अछि जाहि बातक प्रभाव आ असर सब गोटेक ऊपर पड़ैत अछि। बात बड स्पष्ट अछि जे अहाँ नहि जानैत छी जे काल्हि अहाँक संगे की हैत आर काल्हक दिन कोन तरहक वा कोन बातक लऽ कऽ अहाँक सन्मुखमे आयत, आ तैँ जे किछु आजुक दिनमे करबाक अछि तकरा करैत रहू आ कऽ कऽ स्वयंकेँ सन्तुष्ट करैत रहू, किएक तऽ प्रभु एहि बातक जनैत छथि जे आजुक दिन अहाँक लेल उचित अछि वा आजुक दिन अहाँक लेल नीक अछि। जे काल्हि करब, मुदा के जानैत अछि कि काल्हि अहाँ रहब कि नहि रहब। काल्हि जे काजक अहाँ छोड़ि रहल छी, काल्हि ओ काज अहाँसँ हैत कि नहि हैत, अहाँ नहि जानैत छी। किएक तऽ हमरा लोकनि जानैत छी कि काल्हि जे करब से आइए करू। अहाँ नहि जानैत छी कि पलमे की भऽ जायत, केओ नहि जानैत अछि। तहन काल्हक लेल चिन्ता कऽ कऽ स्वयंके पछतावाके टोकरीमे नहि लऽ चलू आ नहि एहि तरहक कोनो व्यवहार करू जाहिसँ काल्हिक लेल अहाँक चिन्ता होइक, अहाँक पछतावा होइक। अहाँ आजुक दिनमे छी, आजुक दिनमे करू। अहाँ आजुक सन्दर्भमे छी, अहाँ आजुएके विषयमे सोचू आ सन्दर्भित भऽ कऽ एहि कथाके मानैत चलू। इएह आशा राखू कि अहाँ परमेश्वरक पवित्र वचनक अनुसार चलि रहल छी, अर्थात परमेश्वर अहाँक संगमे छथि आर अहाँक संगे प्रभु काज कऽ रहल छथि। इब्रानियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 7 वचन कहैत अछि, तकरा अहाँ देखियौ। अतः कोनो विशेष दिनक ठहरा कऽ अतेक दिनक बाद दाऊदक पोथीमे तकरा आजुक दिन कहैत छथि, जेना पहिने बाजल गेल छल जे जौं अहाँ आजुक दिन हुनक शब्दक सुनब तऽ अपना मनोके कठोर नहि बनायब। एहि बातक अहाँ एहिठाम सत्यापन कऽ सकैत छी इब्रानियो पोथी तकर 4 अध्याय आ 7 पदमे। दोसर कुरन्थियो पोथी तकर 6 अध्याय आ तकर 2 पद कहैत अछि, किएक तो बाजैत छथि जे अपन प्रसन्नताक कालमे अहाँके सुनि लेलहुँ हेँ आर उद्धारक दिन हम अहाँक सहायता कयलहुँ हेँ। देखियौ, अखन ओ प्रसन्नताक काल अछि। देखियौ, अखन ओ उद्धारक काल अछि। कतेक नीक वचन अछि। दोसर कुरन्थियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 2 पद। यशायाह अपन पोथीमे लिखैत छथि, यशायाहक पोथी तकर 1 अध्याय आर तकर 18 पद, यहोवा कहैत छथि, आउ हमरा सब अपने गप सप करब, अहाँक पाप किएक नहि काटल गेल, अर्थात अहाँ जे किछु गलत काज कयलहुँ हेँ तकरा अहाँ बिसरा दियौक। अर्थात पिता परमेश्वर चाहैत छथि कि जे किछु अहाँ कयलहुँ हेँ, जे किछु गलती अहाँसँ भेल अछि तकरा अहाँ बिसरा दियौक, अर्थात तकरा अहाँ छोड़ि दियौक। एहि बातक एहिठाम यशायाहक पोथी 1 अध्याय के 18 पदक पढ़ि कऽ अहाँ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम यहोवा कहैत छथि, अर्थात परमेश्वर कहैत छथिन। पौलुस एहि बातक प्रेरितक पोथी, ध्यान दियौक, पौलुस एहि बातक प्रेरितक पोथी तकर 24 अध्याय आ तकर 25 पदमे एहि तरहसँ कहैत छथि, किएक तऽ मिस्री लोकसभ एहिमे नहि जानैत रहथि। अहाँ सब आजुक दिन चलि जाउ, मुदा अहाँ सब काल्हि नहि जाय पायब। एहि तरह हमरा लोकनि देखै छी, ओ कहै छथिन कि अहाँ सब आइए चलि जाउ, किएक तऽ काल्हि अहाँ सब नहि जा सकब। आजुक दिन तऽ सर्वदा उद्धारक दिन अछि। ध्यान दियौक, आजुक दिन तऽ सर्वदा उद्धारक दिन अछि। अहाँ नहि जानैत छी जे काल्हि अहाँक लेल की लऽ कऽ आयत। एक बेर एहि बातक आओर देखियौ, आजुक दिन तऽ सर्वदा उद्धारक दिन अछि। अहाँ नहि जानैत छी जे काल्हि अहाँक लेल की लऽ कऽ आयत। एहि तरह आजुक दिन जे अहाँक मौका भेटल अछि तकर अहाँ फायदा उठाउ, तकर पवित्रतामे अहाँ बनल रहू। अहाँ नहि जानैत छी जे काल्हि अहाँक सङ्गे की भऽ जायत। अहाँक प्रशंसा लोक करत तऽ करत, मुदा अहाँ नहि अपने करब। दोसर गोटे अहाँके सहराबैके तऽ सहराबऽ दियौन, मुदा अहाँ अपना आपके नहि सहराबियौक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी पद 2 मे, अध्याय तऽ अहाँ जानिए रहल छी 27। गोलियतक एहि नीति वचनक सुनबाक रहनि, किएक तो अपन प्रशंसा स्वयं करैत छलाह, किएक तो इसराइलीक सेनाक सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ ओ अपन प्रशंसा कऽ कऽ अपन सराहना अपने मुखसँ कऽ रहल छलाह। ओ अपना देहीक मौसक पकड़ि पकड़ि कऽ बाजि रहल छलाह, प्रशंसा कऽ रहल छलाह कि देखियौ, अहाँक युद्ध भूमिमे, अहाँक सैनिकमे हमरासँ बेसी के लोक छथि जे बरियार छथि। एहि दुआरे ओ सब परेशानीमे पड़ि जायत, एहि तरहक हुनक विश्वास रहनि। मुदा परमेश्वरक दास दाऊद एहि बातसँ हुनका ऊपर कोनो प्रभाव नहि पड़लनि आ नहि ओ डेरेलाह, किएक तऽ हुनका विश्वास रहनि कि प्रभु हमरा संगमे छथि, तैँ एहि काजक हम खूब नीक रीतिसँ कऽ सकैत छी। पाथर तऽ भारी अछि आर बालूमे बोझ अछि, मुदा मूढ़क क्रोध ओहि दुनूसँ भारी अछि। नीति वचनक पोथी एहिठाम 3 पदमे एहि बातक बताबैत अछि कि पाथर तऽ भारी होइते अछि आ बालूमे बोझ सेहो रहिते अछि, मुदा मूढ़क क्रोध अर्थात मूर्ख लोकक क्रोध एहि दुनूसँ भारी होइत अछि। आ जँ अहाँक लोग मूर्खताक तामस अछि तऽ अहाँ तकलीफमे पड़ि जायब, किएक तऽ मूर्खताक तामस अहाँके परमेश्वरसँ अलग कऽ देत। विश्लेषणात्मक भावके बड अभाव इएह छनि। ओ कहैत छथि कि किछु बातक लेल अहाँ स्वयंमे बनल रहू। क्रोध तऽ करू आ प्रकोपक घाटाक समान होइत अछि, मुदा जहन केओ उठि जेताह तहन ओ सम्हरि सकैत छथि क्रोध भेलाक बादो। किएक तऽ क्रोध जँ अहाँके भऽ गेल आ जँ अहाँके एहि बातक अनुभूति भऽ गेल कि हम अनेरे, हम अनर्थे अकारणे क्रोध कऽ देलहुँ हेँ, तऽ अहाँके क्रोध थमि जायत, अहाँके क्रोध ठण्डा पड़ि जायत आर अहाँ परमेश्वरक शरणमे आबि सकैत छी। क्रोध डाह दुनू ईर्ष्याके कारण अछि। ध्यान दियौक, क्रोध आर डाह दुनू ईर्ष्याके कारण बनि जाइत अछि। ईर्ष्याक कारण भऽ सकैछ। ईर्ष्या तऽ क्रोधसँ बढ़ि कऽ अछि जे मनुखके बेर बेर तंग करैत रहैत अछि। एहि बातक अहाँ सभोपदेशकक पोथी 8 अध्यायके 6 पदमे पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकैत छी, जँ अहाँक लग परमेश्वरक पवित्र वचन अछि। जेना अहाँ स्मरण होइत जे ईर्ष्या याकूबक परिवार करैत छलनि आ ओ तकलीफमे पड़ि गेल छलाह, एहि बातक हमरा लोकनि जनैत छी। ईर्ष्याक कारणे यूसुफ दासत्वमे गेलाह, जे हुनक भाइसँ बड्ड खराब व्यवहार हुनका सङ्गे कयने रहथि। एहि कारणे हुनका बड्ड खराब प्रतिफल भेटल रहनि आरम्भिक कालमे। झाँपि तोपि कऽ नहि डेरायब, किएक तऽ जँ अहाँ कोनो काज झाँपि तोपि कऽ कऽ रहल छी, अर्थात जँ अहाँ कोनो काजक गुप्त रूपमे कऽ रहल छी, तऽ ई उचित नहि अछि, किएक तऽ परमेश्वरक नजर सबठाम अछि आ प्रभु अहाँके देख रहल छथि कि अहाँ कोन काज कऽ रहलहुँ हेँ। आ जे घाव मित्रक हाथमे लागैक ओ विश्वास योग्य अछि, मुदा बैर बेसी लागैत अछि। हमरा लोकनि देख रहल छी मित्रताक ऊपर अब एहिठामसँ चर्चा गम्भीर भऽ जाइत अछि। एहिठाम बतायल गेल अछि कि जे केओ अहाँके नीक दोस्त छथि, जे केओ अहाँके नीक मित्र छथि, सचमे जँ ओ अहाँके दोस्त बनैत छथि तो अहाँके लेल पैघसँ पैघ काज कऽ लेताह, अहाँके लेल पैघसँ पैघ तकलीफके उठा लेताह, अहाँके सङ्गे सदा कालमे रहितथि। यह थिक नीक मित्रक चिन्ह आ पहिचान। एहि बातक ऊपर पवित्र बाइबिलमे बहुत बेसी उदाहरण देवल गेल अछि। संत पौलुस पतरसके बड डाँटने रहथि जहन ओ गैर यहूदीक संगे भोजन करबासँ मना कऽ देने रहथिन। एकर मतलब ई नहि भेलै कि पौलुस पतरससँ प्रेम नहि राखैत रहथि। पतरस हुनक बड नजदीकी दोस्त रहनि, तैँ ओ अपन दोस्तके नीक बुझि कऽ हुनका डाँटलखिन आ पतरसक ओहि डाँटऽ पर आवश्यकता रहनि, किएक तऽ बुझैत रहथि कि जँ हम हिनका नहि डाँटबनि तऽ ई नहि सम्हरताह। मुदा हुनका दुनूके बीचमे कोनो दुर्भावना नहि रहनि। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होयत कि हुनका दुनूके बीचमे कोनो प्रकारक कोनो तरहके दुर्भावना नहि रहनि, मात्र मित्रता रहनि, खाली मित्रता, विशुद्ध मित्रता, विशुद्ध दोस्ती। ई बड नीक काज अछि। जँ एहि तरहक दोस्त अहाँके छथि तऽ हम कहब कि अहाँ बड नीक छी, अहाँ बड सौभाग्यवान छी। गलतीके सुधार कोनो काजक कोनो भावके नीक बना दैत अछि। इएह कारण अछि जे एकटा प्रभुक वचनक बजनिहार कहैत छथि कि हम स्वयंके बड नीक बुझैत छी, किएक तऽ परमेश्वरक वचन हमरा बेर बेर डाँटैत अछि, फटकारैत अछि आ लाठी मारैत अछि कि यौ हमर धियापुता, अहाँ किएक एहन काज कऽ रहलहुँ हेँ? हमरा मोनमे तऽ छल हम इएह करब, मुदा परमेश्वरक वचन हमरा ई काज करऽसँ मना करैत छथि। तहन ओ बाजैत छथि आगाँ कि हम तऽ इएह बुझैत छी कि परमेश्वरक वचन सबसँ नीक मीत छथि हमर, सबसँ स्पष्ट दोस्त छथि हमर, सबसँ भला दोस्त छथि हमर, सबसँ बेसी सहायता करऽवला दोस्त छथि। हमरा लोकनि देखै छी कि संतुष्ट भेलाक बाद मधुक छत्ता सेहो बड फीका लागैत अछि, मुदा भूखल मनुखक समस्त कड़ुओ वस्तु मीठ लागैत छनि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी नीति वचनक पोथी तकर 27 अध्याय आ तकर 7 पदमे। अर्थात मानि लियौ अहाँ दिन भरि भूखल छलहुँ हेँ आ साँझके अहाँके भेटन भेटल, अर्थात ओहि कालमे अहाँके लागत जे देखियौ ई भोजन कतेक नीक अछि। वस्तुतः ओहि भोजन ओतेक नीक नहि अछि जतेक नीक भोजन अहाँ रोज करैत छलहुँ हेँ। कारण की छल कि अहाँ दिन भरि भूखल छलहुँ हेँ, अहाँके भोजन नहि भेटल छल, ताहि कारणे जे भोजन अहाँके भेटल ओ बड नीक लागल। ई बड स्वाभाविक बात अछि, ई बड व्यवहारिक बात अछि, जाहि बातक एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे हमरा लोकनि देख रहल छी। बड नीक वस्तुके आवश्यकता सब लोकक छनि। प्रभु सेहो चाहैत छथि कि हुनक लोकक लगमे खूब नीक वस्तु रहनि। अर्थात सबसँ नीक वस्तु तऽ परमेश्वरक पवित्र वचन अछि जे समस्त मनुख जातिके हृदयमे सैत घड़ी जँ रहैक तऽ कतेक नीक काज रहैक। यह तथ्यपूर्ण अछि आ यह सारगर्भित तथ्य सेहो थिक। एहि सत्यक लऽ कऽ अहाँ परमेश्वरक काजक कऽ सकैत छी आ महान सुधारवादी काज जे परमेश्वर अपन वचनक अनुसार अपन वचनसँ मनुख जातिक अन्दरमे करऽ चाहैत छथि ओ अहाँक द्वारे सम्भव भऽ जेतैक। सुधार कतौ हैत जाबे धरि परमेश्वर अहाँक हृदयमे नहि आबत। एक बेर आर ध्यान दियौ, सुधार कतऽसँ हैत जँ अहाँक हृदयमे परमेश्वर नहि आबत वा नहि औताह। ऊपर बड बातक स्पष्ट कयल गेल अछि, ओहि तथ्यक लऽ कऽ हमरा लोकनि आगाँ बढ़ैत छी। बड स्पष्टताक साथ हमरा लोकनि बुझी जे प्रभु हमरा सबके जे वचन देने छथि आ जे वचनक सिखा रहल छथि, एहि दुनूमे वएह सत्यवादी गप लुकायल थिक। एहि बातक लऽ कऽ अहाँ आगाँ बढ़ि सकैत छी। अपन स्थान छोड़ि कऽ घुमाबयवला मनुख ओहि चिड़ैक जकाँ अछि जे अपन खोताके छोड़ि कऽ उड़ैत फिरैत रहैत छथि। एहि तरह परमेश्वरक वचन कहैत अछि कि जे परमेश्वरक वचन अहाँके भेटल अछि, जाहि बाड़ीमे अहाँ रहैत छी अपन घरेमे बनल रहू, एम्हर ओम्हर अहाँ नहि जाउ। एहि तरहक बहुत लोक छथि जे अनेरे एम्हर ओम्हर घुरैत फिरैत रहैत छथि। अर्थात घुरनाइ वा कोनो काजक नहि करनाइ प्रभु यीशु मसीहके समस्त विश्वासक एकटा उपहार दिअवला बात अछि। अहाँके प्रभु यीशु मसीह बहुत तरहक वरदान, बहुत तरहक उपहार दिअब छथि, मुदा अहाँके बढ़ोतरी एहिसँ हैत जँ अहाँ अपन प्रभुक संगे बनल रहब। नीति वचन ई बातक कहिते छै ठाम 6 पदमे आर 7 पदमे आर 8 पदमे। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 7 पद एहि कथाक आर बेसी पुष्टि करैत अछि। दोसर ठाम पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 12 अध्याय तकर 18 पद सेहो एहि बातक कहैत अछि। एहिठाम अहाँ एहि तरह देख सकैत छी, पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 12 अध्याय तकर 7 पदमे, मुदा सभक लाभ पहुँचेबाक लेल हर गोटेक आत्माक इजोत देवल गेल छनि। एक बेर आर पढ़ियौक, मुदा सभक लाभ पहुँचेबाक लेल हर गोटेक आत्माक इजोत देवल गेल छनि। एहि बातक अहाँ एहिठाम देखलहुँ हेँ पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 12 अध्याय तकर 7 पदमे, मुदा परमेश्वर सतमे सबटा अंगक अपन ईश्वरत्वक अनुसार एक एक कऽ कऽ देहीमे एखनो राखने छथि। एहि बातक अहाँ देखैत छी एहिठाम 12 अध्यायके 18 पदमे। हमरा संगे जँ अहाँ देखऽ चाहैत छी तऽ देखियौ एक बेर 12 अध्यायके 18 पद, पोथी भेल पहिल कुरिन्थियो, मुदा परमेश्वर सतमे सबटा अंगके अपन इच्छाक अनुसार एक एक कऽ कऽ देहीमे राखने छथि। अर्थात अपन देहीके अंगक प्रयोग अहाँ कऽ सकैत छी, मुदा अपन इच्छाक अनुसार, आ नहि तऽ परमेश्वरक इच्छाक अनुसार। दुएटा बाट अछि। एहि दुनू बाट दऽ कऽ अहाँ ओहि श्रेणीमे जायब जतऽ परमेश्वर अहाँके लऽ जाबऽ चाहैत छथि। हाँ, जँ अहाँ अपन मनक इच्छाक अनुसार अपन देहीके प्रयोग कऽ रहल छी, अपन देहीके अंगक उपयोग कऽ रहल छी, तहन अहाँ अनेरे घमासान युद्धमे पड़ि जायब, अर्थात घनघोर कष्टमे पड़ि जायब। प्रभु नहि चाहैत छथि कि अहाँ घनघोर कष्टमे पड़ि जाउ। दोसर तीमुथियुसक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 10 पदमे एहि बातक विश्लेषण कयल गेल छैक। आ जेना तेल आ सुगंधसँ ओहि तरह मित्रक सम्मतिसँ अहाँ भऽ जाइत अछि। सकै छी जँ अहाँके मित्र, जँ अहाँके दोस्त, जँ अहाँके मीत खूब नीक छथि आर ओ अहाँसँ प्रेम राखैत छथि, जे अहाँके पिताके सेहो मित्र छथि, नहि छोड़ब आर अपन विपत्तिके दिनमे अपन बाड़ी पर नहि जायब। ध्यान दियौ, अपन विपत्तिके दिनमे अपन भाइके बाड़ी पर नहि जायब। प्रेम करऽवला दूरमे सँ बहुत बेसी नीक होइत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बहुत ठाम जे अहाँके की छथि, जे अहाँसँ बड नेह करैत छथि, ओ अहाँके लगमे नहि औताह। आर जहन कहियो एहि तरहक वचन अहाँ पढ़ैत छी तऽ ई बात बड आनन्दित अहाँके कर देत कि अहाँ परमेश्वरक वचनसँ सीख रहल छी कि जहिया अहाँ मुसीबतमे पड़ब, जहिया अहाँ तकलीफमे पड़ब, तहन अपन भाइके बाड़ी पर नहि जायब। केओ परमेश्वरक वचन बाजि रहल छथि कि जे अहाँके नीक पड़ोसी छथि, जँ अहाँके मदद कऽ रहल छथि, तऽ हुनकेसँ अहाँ ओहि कालमे मदद लऽ सकैत छी। कारणे परमेश्वर हुनका ठाढ़ कयने छथिन, परमेश्वर ओ हुनका अहाँके पड़ोसी बनौने छथि। एहि बातक ऊपर ध्यान रखबाक अछि, जँ अहाँके पड़ोसी एहि बातक कतोसँ कऽ दैत छथि तऽ हुनकासँ अहाँ मदद लऽ सकैत छी। परमेश्वरक पवित्र वचन एहि बातक बताबैत अछि कि तकलीफक कालमे पड़लाक बाद अहाँ अपन लोकक पहचान कऽ सकैत छी। जँ केओ कहत कि हम अहाँक दोस्त छी, आर जँ ओ अहाँसँ ईर्ष्या राखैत छथि, जँ ओ अहाँसँ घृणा राखैत छथि, तऽ एहि तरहक दोस्तसँ, एहि तरहक मित्रसँ कहियो स्वयंके फरक नहि करबैक, अर्थात कहियो हुनकासँ अहाँ खूब नीकसँ मिताइ नहि करबैक। किएक तऽ ऊपरसँ तऽ ओ अहाँक दोस्त बनल छथि, मुदा अन्तर्मनसँ ओ अहाँक दोस्त नहि छथि। एहि तरहक लोकक कमी आजुओक सन्दर्भमे, आजुओक परिप्रेक्ष्यमे, आजुओक समाजमे कमी नहि छैक। एहि तरहक लोक अहाँके बहुत भेटत। गामोपर अहाँके एहि तरहक लोक भेटत। बहुत लोक एहन छथि जे ऊपरे ऊपर कहत, ऊपरे ऊपर बाजत जे हम अहाँके मित्र थिकहुँ हेँ, मुदा वस्तुतः स्थिति इएह होइत अछि कि ओ अहाँक मीत नहि छथि। बुद्धियार मनुख विपैतके आबैत देख कऽ लुका जाइत अछि, मुदा सोझ लोक आगाँ बढ़ैत जाइत अछि आओर दुख उठाबैत छथि, हानि उठाबैत छथि। एहि बातक एहिठाम 12 पदमे बतायल गेल अछि। मानि लियौ दुख आबि रहल अछि, मानि लियौ कोनो एहन बात आबि रहल अछि जाहि बातक बुझनाइ ओतेक नीक नहि होइत अछि, तहन अहाँके एहि बातक बुझि कऽ अपन प्रभुक शरणमे जयबाके कोशिश करबाक अछि। आ दर्शनक पढ़लाक इएह एकटा बड्ड पैघ कथा अछि। कदापि इएह तथ्य ओहिठाम आबि कऽ अहाँक ओहि बातक सम्हारि कऽ बाजैत छथि। हमरा सब जानैत छी जे की आबि रहल अछि आर की जा रहल अछि। अर्थात जँ पवित्रता अहाँक लगसँ जा रहल अछि तहन अहाँ सत्यानाशक दिस बढ़ि रहल छी, आ जँ नीक बात अहाँक लगमे आबि रहल अछि तहन अहाँ परमेश्वरक आर बेसी नजदीकीमे आबि रहल छी। अर्थात अहाँक मिताई, अहाँक दोस्ती, अहाँक प्रभुक संग आर बेसी गहीर भेल जा रहल अछि। यैह बात अहाँके सिखबाक अछि आ हमहूँ यैह बातक सीख रहलहुँ हेँ। आ जे लोक निरन्तर, ध्यान दियौक, आ जे लोक निरन्तर प्रभुक भय मानैत छथि, बेसी नीक रहत बजनाइ जे लोक निरन्तर प्रभुक भय मानैत रहैत छथि ओ धन्य छथि। मुदा जे अपन मनक कठोर कऽ लैत छथि ओ विपैतमे पड़ैत छथि। एहि बातक अहाँ सत्यापन एहिठाम कऽ सकैत छी 14 पदक पढ़ि कऽ। एहि वचनमे बड्ड पैघ व्यंग कयल गेल अछि, किएक तऽ बहुत लोग अपन विचारमे, अपन सोच विचारमे बुझैत छथि कि हमरासँ बेसी आर केओ बुद्धियार मनुख नहि छथिन। तहन हुनका मोनमे एहि तरहक भावना आबि कऽ जहन गहन भऽ जाइत छनि, गहरा जाइत छनि, तहन हुनक मन, हुनक मोन बड़ कठोर भऽ जाइत छनि। एहि अवस्थामे आबि कऽ हुनक मोन हुनका धोखा दऽ दैत छथिन आर ओ अनेरे तकलीफमे पड़ि जाइत छथि। होशियार रहब, एहि तरहक लोकसँ कहियो दोस्ती नहि करब, किएक तऽ उपरका मोनसँ ओ अहाँक दोस्त छथि आर अन्तर मोनसँ ओ अहाँके बहुत पैघ दुश्मन छथि। होशियार मनुख छथि जे सोझ गप करैत छथि आ सोझ बातक अहाँक लगमे राखि दैत छथि। आजुक दिनमे हमरा सब देखलहुँ हेँ कि अहाँक नीक दोस्त, नीक मित्र के छथि। आब आजुक दिन हमरा एहिठाम अहाँ आजुक अध्ययन समाप्त करबाक आज्ञा दिअ। जे किछु छूटि गेल, जे किछु रहि गेल, तकरा पर हमरा लोकनि दोसर दिन अध्ययन करब। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।